एना फिटल जाए एना पत्ती बांटल जाए। चल खेल तकर दोस्ता तू छै लुरे नहीं है। फेर उहे बात भ गेल। फेर ई लगे हमरा ई भोलबे दान जान हम ही जीतबे। चल है ना तो तब ना जीतबे किया पैक भ गेल। चल ना तोरे चांस है तो करेबी। यो भोला भाई की हाल चाल है यो? बड़ दिन रुपया बात पेंटे चल गया की कुछो करबै की कुछो जल्दी ना कुछो की नहीं ना भोला भाई हार गेलियो हार गेलियो करियो ना खर्चा बर्चा करबै ना। तोरा पर कते पाइ छलै 5 रुपया कटि गेलै सदम बधा। अगला दिन पर 5-5 रुपया भेलो। हां चल फिर खेलबे दोस्त खेलबे। हां खेलबे। हां ठीक है जी पति रहे की कुछो त करियो खर्चा बर्चा। खर्चा बर्चा करियो पूजा चलि गेलै गणेशो पूजा चलि गेलै से बात त ठीक है लेकिन चलो ना कतौ अखन चले है अपनो सबके धंधा मकमा कैले से नहीं देखे छी कतौ से हेतै। एगो मुल्ला है बाबा करिया बुढ़वा के ई करिया बुढ़वा। हां हां की भेलै ओकरा? कहै हम बियाह करब फेरो करिया बुढ़वा के बियाह करब। हां बुढ़वा हां हां ओ जो बुढ़ारी में बियाह करतै। हां करतै चलू ना ठेक टेक लेब कतौ का कुछो के पति उठा पति उठा। अच्छा अच्छा रुक सोचा दे। जेकरा हो गेल से पति ध्यान के नाम ले ले हम देलिए देखा देखाओ एक्का बात से भूलबे सब सुन ना। हां ई भोले हमरा लगे एकटा अथी हो जोगाड़ हो बुढ़वा के ठके के। चलू ना त बियाह करते ना। हां चल हम बियाह करा दे करा दी चल चलो से होता फिर ओकरा लड़की करत चल लड़की है बहुत दिन से। हां बहुत अरे गणेश पूजा बीत गेलै। हां हां एकोटा रुपया नै है जेबी में। हे हां एकटा बात त जोगाड़ क सकै छी एकरा एबे तेहन बियाह करेबै ने से बुढ़ो याद रखतै एकदम नानी याद दिया देबै बुढ़वा के। रे भाई रास्ता हम ही देखेलो हमरे छोड़ के भागल जाइ छी रे भाई। अरे तोरी के हमरे देखियो जे रास्ता देखेल के तेकरे छोड़ के भागल जाए। आ ना आ ना की करबै आइ? हां ए खाली सुन हम जे जे कहबै ना हम खाली हम हम हां मिलावे के है। हां लड़की के जोगाड़ थोड़े करे ओइला निश्चिंत रहना भाई। खाली सब आदमी के बात मिलना चाहिए नहीं त बुढ़वा के शक भेलै त फेर नहीं नहीं से नहीं जाई नहीं हां त त चल से दुर्गा पूजा ने घुमल अखने अपन कहि देलियो। हां हां चल यहाँ बुझाओ। हां हां यहाँ ए काका की हाल हो? सब जमा जुट भ क कतौ घुमै जाइ छै रौ। तोरे लगेलियो हा हमरे लग? हां बहुते हिसाब किताब जोड़े जाओ। कोनो काज हे कत के बिल है सुई पर लगे ना जग से है। हां वएह वाला कहने माल छलै छाप है काका आ कहने छलै ओकरा काल्हि तगेदा मारल तऽ कहलकै लऽ जइहऽ काका अपन सएह जोड़ि जाइ। हेलो सब सबटा मिल कऽ कत की विचार छै रौ? तोरे से तोरे जकरा ला अपना सब बेहाल छिया से काका तोरे ले लियै कथी कहलियै ग की ओकरा तक कहितो केना देने या नेंगरा कहै छलै कि से काका बियाह करते। ई छोड़ा तऽ और मनुख नहि हेतै। बियाह करबै रे आब हम बुढ़ारी में बियाह करू? की भऽ गेलै तऽ पहिले गप सुनबऽ हमर। बुढ़ारी के बात नहीं ने है तोरा एकटा अखन काकी के जरूरत है से तऽ छै। आ ज अखन तऽ अवस्था छ तऽ हिसाब जोड़ै छ आ ओहि अवस्था में जखन जेबऽ जखन हिसाब जोड़े वाला नहीं रहबऽ तखन के करतऽ? सब बुझ जात पैसा। कह जे हम अगर उचित नहीं कहै छियै तऽ खाता सब बुझ जेतऽ। कहल बने बियाह बात तऽ ठीके कहै जाइ छै लेकिन कहल लड़कियो भेटतै तब ने। तऽ कर टेंशन भोलबा पर तोरा विश्वास नहीं है। भोलबा नहीं रे कते के दिलबा बियाह करा देलकै? नहीं रो तू ठेक लेबे गोटे में। ए नहीं ठकता। अरे कते के साथ बियाह करा देलकै भोलबा। भोलबा नामी है। एकटा लड़की देखलियै बुझलहक एतेक बढ़िया है आ काम काजू बाप रे बाप। अरे घर दुआर सम्हारि लेतै ने रे? तोरा घर के सम्हारि लेतै तू घर दुआर के बात करै छ? खेत पथार सब सबटा खाली तोरा बता देबहक जे कनिया ई काज कऽ लिअ आ तहिना सुंदर सुंदरो बहुत है सुंदर बहुत सुंदर है। आ नहीं करबऽ तऽ कोनो बात नहीं चल दो ओहो छलै। सुन न सुन न ओते कहीं हर वाला एकटा सुन न। हां लगबै आ ना कहलियो। हां जे सुनै में नीक है भोलबा नहीं करबऽ तऽ कह हम ही कऽ लेब। हमरा घर में कनी मारे खायब कि नहीं लेकिन बियाह तऽ कऽ लेब। तते सुंदर कनिया लड़की है जे नहि होतै तऽ हमही करि लेब। हां दा नेंगरे के करा ए हां चुप ना लेकिन अरे हां पाइयो तैयो लगतै ना बिना ऐ के होय छै ऐ के हेतै बिना ऐ के खर्चा करबै खर्चा पानी त एते सुंदर लड़की लेबै त खर्चो नै होतै। कते खर्चा लागि जेतै रे? ए भोलबा सब लिस्ट बनेने है। हमरा हमरा से बात करो ने लिस्ट भोलबा बनेने है। ई हमरा कहै आयल छल जे करिया काका बियाह करतै से बड़ परे दिक्कत होई से कहने रही हम ही कहने रही हम कहने बुझल भोलबा के बारे में भोलबा नानी सब ना लिस्ट के काम है एमे जे कते खर्चा पानी लगतै से कह। एमे जे है से लाख 1.5 लाख रुपया खर्चा लगतै। बे ओते कत से देबो? त छोड़ दे तब त छोड़ दे हम नेंगरे करा दे नेंगरा कल के हम बूढ़ छ गा जवान कन्या करब तैयो नै बुझै छ कनि कम कम से सब नै हेतै से काका बुझै छी हम की। हां अपना काका है तैमे जे 10 5 जे कम हो गेतै से त हम थोड़े बुझबै जे काका के लागि जाय। सुन हम तोरा बतबै छियौ। हां 51,000 रुपया दऽ दै छियौ हम बुझली। हां लगा चौका आ हमरा सब ला नै खर्चा करबह तोरा सबके अलग से देबौ खर्चा त भ जेतै। हां भ जेतै तोरा सबके मेला तेला देखेला अलग से देबौ। हां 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 चल चल तू हमरा पर विश्वास कर त लड़की के हम देखबै कि तू सब देखने छी छै ना मोबाइल देखा दू तू फोटो देखा तू और देखने छी ना देख कहलिए तबे कहैले आलिए ह कि तैयार छै ओ। हां ल देखा एकटा है जे लड़की के my है गरीब। अच्छा बुझल ओ देख लै छी हम सब आ तै दुआरे कहलिए जे ढुआ लग के 10 5 ओकरो दऽ देबै ने तो तैयार हो जेतै। लाब एटीएम प्राइवेसी नहीं निकाली एटीएम घरे में रह गेलै रे। जा जा लेने आवा ना जा ना लेने आवा ना नहीं हम बुझ गेलिए। हां जा ना लेने आवा ना ले बैठ ताबे। हां जा ना तू। हां एटीएम लेने आवा तू सब बुढ़ारी में हमरा नाश करै छै। नहीं नहीं निकाल के पहले आवा दही ओमे की है से चेक कर लेबै। लेकिन बउआ एमे देखलै सबटा रिक्स हम खेल रहल छी त तोरा सबसे हम ज्यादा लेबै। हां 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 अस्थिर सब आज सुन लेते तो फिर गड़बड़ा जेतै। काका आबै छी रे आबै ना हम लोग कत कहाँ दुआरे रुकल छी चलियो जाब हम सब। रुक ना या आबै छी कते लेट लगबै हमरा त मन में कनि शंखो होइया जे तू और फंसा नै दिहा। भले शंका में त छोड़ नै द भाई में हमरा कोन है काकी त तोहर आ नै एतै तोहर में हमरा कोन है हम कोनो बियाह करब। भैया हे बेसी नै निकाली है। ठीक है ठीक है बुझली ना कोड कहि द कनि कोड कर कहू ना 3 हां 4 2 1 3 4 2 1 सही ना याद रखिया हमरा बिसरा जाइया हमरा कहना तो ना 3 4 2 1 है ना जा अब पाई है कि नहीं है से देखबी ही ना जाकर सबटा ने निकाल लिए ई जे खर्चा कार्ड दऽ दिया हमरा कार्ड आ कन्या आबे के साथ मिलता टेंशन नहीं ला। चल दोस्त ठीक चल कखन भेटै जेबी बियाह आब एके बेर मिल सबटा कनिये लऽ के अबै छियै। हां साथे में निकाल के देबऽ पड़तै ने अबै छियै ने नहीं आबै छै एके बेर जो छोरा और ठीक ने लिया की करत नहीं करत एटीएमो दऽ देलिए काहे पाइए नहीं निकालते यह तो भऽ जात ने हेतै से हेतै आब हमरा दाढ़ी दाढ़ी कटबऽ पड़तै जाइ छी ओरियाबो पड़तै कि ने। हां सुन सुन ए नंगरा। हां ई पहले लड़की के ना जोगाड़ कर पड़तै ना आ लड़की छै पांच छड़ी के हम आय लड़की नहीं वाला अरे तो हम हमरा त देखि एटीएमो दऽ देलकै बुढ़वा। सुन ना त एमे कोन जुलुम है हम ही लड़की बन जाइ छी। हां त त माहे छी तू कपड़ा कपड़ा ओकरा रे ठकने रहिए पिछला बेर हमरा घर पर हेबे करते हमरा घर पर जो हां आ ओ घाघरा आ चुन्नी ई दूटा चीज खाली लगा जो जल्दी लगा एतबे में त काम बन जेते तो लेकिन हां बड़ मजा इंदर पूजा ततेक एहि बेर जाय जाय भऽ जेतै 51,000 रुपया है आ 10 5 ऊपर से से निकालि लेबै। हां हां बेसी बेर त तते माल है जे दुर्गा पूजा देखिए आबियो गेल लऽ कऽ। सुन सुन न त एते एते हमरा बना दे बुझली लड़की जकाँ लेकिन बनबऽ पड़तौ। हां लड़की जकाँ हमरा बना दे नेंगरा कलाकार है ई दोस्त राख हमरा बना दे आ हमरा लऽ चल खाली ठीक है आ बुढ़बा के खाली सौंपि दिया हमरा हम त बजबो नहीं तै के बाद कुछ। हां त बाजे पड़तौ बुआ तोरे सबके आ तै के बाद नटंकी हमर देख लिया तू सब ओतऽ से खाली निकलि जिया पकड़ है ना दा एकरा हम कन्या बना दै छी आ हम त तेना के चलबै से पूरा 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 छौरी बुझेबै देखैत रही ना। आ, सुन ना, चप्पल हम खोलि दै छियै, नहि तऽ बुझि जेतौ। चप्पल खोलि दै छियै। हाँ, ई चश्मा हम लगा लै छी तब ने कहबै कि आपको। ओ जगह पर हमर नाम नहि लऽ जे लऽ जे। हाँ, हमरा दिया कह दो कि नहि तऽ कहियो ओकरा घर पर काज छलै, घरे पर है से हमरा कहलकै जे लऽ जाही। एकर नाम है ना, बुढ़वा के नाम जे हो करिया, एकर नाम दऽ दे कमली। हाँ, ठीक है, ठीक है, लऽ चल। एक आराम से बैठो ना। आब तऽ आओर खतम छै ई छोड़ा के। चाचा! हँ। चाचा। हेलो। हाँ, देखो ताला हम कनिया लेने एलियै। आइ रौ। बहुत सुंदर है चाचा। आइ रौ। देखबऽ तते बेहोश भऽ जेबऽ। इएह काका हौ। आइ रौ, आ ओकरा भोलवा के नहि देखै छियौ? ओकरा कोनो काम छै ने। काम फेर मिल गेलै, बुढ़वा छलै गाँव में तऽ ओहो कहलकै तऽ हम कहलियै बड़का के रौ, एटीएम छै ओकरे लग। ए, बड़का मशीन सम्हारा ना चाचा, छोटका एटीएम लगे की करबऽ, ल धन संपत्ति ला देलियै। आइ रौ। तऽ मजा लेबऽ। लऽ जाइए रौ। हाँ हाँ। आ तोरा आओर के की चाही? बाद में लिहा जो। जा देखी। जो जो, चाचा बाद में लिहा। कहलकै चल। चलू चलू। किछो के कमी नहीं रहत देब अहाँके। ब्रश देब, पेस्ट देब, जिबिया देब, अलता देब, कंघी देब, टिकली, पंखा, टीवी, कथी नहि छै हमरा घरमे, सब चीज भेटत। आउ बैसू बैसू, थाकि गेल है, बैसू। चढ़ि जाउ ऊपर। हाँ, आ हमहूँ कपड़ा खोलि लै छी। आ खेबै ने? अच्छा, खानो छै, खानो हम दै छी। अरे हम कहै छलियै के हमरा से बियाह करत। आह, अरे वाह, बूढ़मे लोक कहै छै ने, तब की सब करै छलहुँ? घर अङ्गना सम्हारि लेबै से सब बजियौ ने, किछो नहि बजै छियै। जा सोचे बसाबर जकाँ मुनि हाथ देखू, हाथ लौ ने। हाँ, बड़ी मोटगर हाथ अहाँके। रौ, अरुइयो होइ छियै। खैर, ओहिना होइ छै, सबके होइ छै। हँ, चिन्ता नहि करब एको रत्ती, बुझलहुँ ने? हँ, सुतब। हँ, बजबो हँ कि नहि कहियौ ने। आँय, बड़ी मीठगर बोली छै। कनि मुँह देखऽ ने दिअ। हे हे, कनि एकदम हम कतहु देखै छियै हम, कनि देखऽ ने दिअ मुँह। हे, देखी तऽ, आब तऽ अपना दुनू गोरा संगे रहबै। हे, देखऽ दिअ, देखऽ देखऽ दिअ, देखऽ दिअ। कनि मुड़िया गबियौ ने, कनि मुड़िया गबियौ। हे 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 हे, आँय बोलबा ना। अरे अरे, ई सब तऽ रे रे रे, ठाढ़ हो ना तू। बियाह करे आ बुढ़ारी। तोरा कहै छौ बौआ, ठाढ़ हो। बियाह कर। कहै छौ। सबटा छोरा सब मिलकर ठकि लेलकै, एटीएमो नहि देलकै। अरे एटीएम तऽ दऽ दे रे। आरो सार सब, आरो हमरो बा, ई हम जब हम बुझै छलियै कि ई सबटा ग्रुप हमरे ठकतै आ ठकिए लेलकै। तारके छोड़बै ने, जे जखने भेटतै तकरा तते डेंगेबै। थम बौआ थम, देखा दै छियौ हमरो नाम।